ओकरा सालो नहि लगै छै आ नाति नतनी भऽ जाइ छै खेलावला। आ हमरा बेटीके की जाने गेली नेमहर मोसर अधुआ नहि अबै छै। आँय, अइतियै लऽ जैतियै रे, एक संगे रहतै तब ने धिया पुता होतै। आँय, कोनो बात व्यवस्था होइ छै? आ एतऽ तऽ गे कथी पाहुनके फोन कैले रही, बजा लै ने। तू किया ने पाहुन के फोन कर छा? तो बतियाइत रह 2-2 घंटा। तोरा जब एक से दिन कहलियो ना पाहुन आ टाहुन के नाम नहीं लेल कर हमरा, नहीं त पा दई बागे, तू पागल तागल भऽ गेली गे? कथी पागल भऽ? हाँ, घर वाला के बारे में एना बजतै लोग? घर वाला छै तऽ घरे वाला जकाँ रहते है ना। हमर देवता बने के कोशिश नहीं कहीं करेला, आ तो सब नहीं करवावे के तोरा कोशिश। कहने नहीं होता, पति ककरो परमेश्वरे होइ छै औरत के लेल, बुझले? सही बात कहै हाँ। छी। पति तऽ ओकरा देवी परमेश्वर जकाँ होइ पूजै छै। छै नहि लोक। नहि, पति परमेश्वर होइ छै। जब पति पति जगता रहै छै तऽ ओ परमेश्वर होइ छै, आ जब चाय पति तोरा भऽ जाइ छै तऽ ओकरा कथी- चाय में डालि कऽ पी जायल कथी जाइ के छै। दिक्कत दै छौ से कह तऽ। कथी? आँय, बड़ा शौख रहू कोठा वाला घर आ हिप्पी वाला पर, कऽ देलियौ कि नहि कऽ देलियौ? आँय, ठीके छै। तोरा तऽ बियाह में के हिप्पी कर्जा डोलेला से अखन नहि तक ले होइ हमरा माथ पर है ने? नहि अखन डोलेला तक से होइ छै। कमाइ खटाइ लए घुन अथी देने छै, आब एकदम से तारीफ पर ये तारीफ तऽ तोरा करैत नीक जकाँ रखै छौ कि नहि रखै छौ? तू ससुराल के नाम माथा से नहि किया हमरा एते टेंशन भऽ में गेलै? देल कर हरदम। आ मोबाइल कहाँ हो? केकर मोबाइल कहाँ छै? तोहर मोबाइल का हो? की भेलै? जे नेमहनमा 50 बेर फोन केलकै, नहीं उठेलकै हन। कथी लए देखै छौ, उठैलियै? देखै देखै छौ, छी। हमरा की कहै छी? हमरा ओकरा पर फोन ताकत कऽ के दे, ओ कहै फोन कि कर। कहाँ गेल है आ मोबाइल ओकर छोड़ के? फोनो नहि उठबै छै तो तोरा कोढ़ी फूटल छौ, पेट में कचनी भेल छौ, मुंह में ढंग ढंग गे। तू नहीं बतियेबी तऽ हमरा तऽ दिते नेमहनमा बतियाला। कहै छलै घरमे मोबाइल कि छै। सुनना बात कहै छलै आबै लए जे एतै आ लऽ जेतै एकरा, बुझली? तोहे जइह। आ देखी बे। तोहे जइह। ओहो कहै छलै कि हमर एक दिन बतियेली तऽ नहि तऽ हमरा टेढ़ियाल बतियाल, आज वएह दुआरे फोन नहि उठेलकै, बुझली? जे ओकरो ने डर होतै जे ककरो बेटी के बियाह के आनले छी, नहीं रखबै नीक जकाँ तऽ हमरा बाँस कऽ देत। हाँ? दिमाग निकाल के 6 महीना रहि गेली तऽ आब अपना ससुरारि जाउ ना। आँय? जखनी अंगना में तो दुनू रहै छो तऽ हमरा माथा के चाटि के खा जाइ चाहे छो। रही के पागल बना ए, के रखि देबो। बहिन छै, बहिन जगह ओना रहिती तऽ चले बात, आब शादी बियाह कऽ देलियै तऽ अपना ससुरारि नहि, नहि, न शादी बियाह रही कऽ के देलियै छी तऽ तोरा अगर सबके मेहमान जान पर अइतियै पड़ल। जैतियै तऽ गाँव समाज देखतियै ने जे ओकर दमादो अबै छी जाइ वएह छै। ने। आ ई कोई फोन बात नहि नहीं, उठाबै। नहीं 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 नहीं, कोई बात नहीं। मखान के खीर बना ले, पनीर के सब्जी बना ले, पूरी बना ले आ मेहमानमा के बाराती साज के बोला ली। आ कहाँ चलली गे? आ गेलै हन करके? रे, हम की जाने गेलियै रे। ए, तऽ टाइट किया नहि करै छी? जब कहाँ हमेशा घुमैत रहै हो? हम आँय? कहलियै ने फोन नहि बुझाइ करै छी, ले तू फोन तोरा कहने छलौ। के नहि छलै? ले बतिया ली तू ही, कनिक ओकरा समझा उमझा दी आ। की हम बतियाउ? मिलै छै तऽ देखा दै छियै केहन होइ छै से यौ। हाँ काकी। मतलब हमरा देखते मात्र अहाँके बोखार लागि गेल? हे, काम से जा रहल छी तऽ बुखार केला लगतै? काम बुखार काम लागत से जा अहाँके रहल केना? छियै तऽ हमर पाइ कहिया देबै से कहू। खाली पाइ, खाली पाइ, पाइ लेके ऊपर जेबै की? हैं? बाप रे बाप, अहींके माय जायत ऊपर, हम किया जायब ऊपर? हमर माय आँय? केला जायत? हमर माय किया जायत? दोके किया ऊपर देबै? पैसा ले छी तऽ काकी, हम उल्टे पैसा अहाँ देबे पाइ करब। लेलियै, जुबान खींचऽ लागब अखने हम हैं? ऊपर हैं? जायब फेर हमरा, उल्टा पुल्टा नहि आँय? बोलू, जुबान खींचे लागै ई छै। हमरा जोर चित के खीबै छै कोनो तऽ फ्री मे नहि देन छै, ऊपर सूद चलि लै छै जायब। अहाँ पैसा। सूद लै छी। बेशरम, एहन आवाज केना अहाँके निकलल यौ? नून जनै छी, तेल जनै छी, हम कहियो नून खेनाइ केना जनै जानै? छी तहन? पहिले ई बताउ तऽ तखन अहाँ केला बजलहुँ? कै साल भऽ गेल अहाँके पैसा लेला? 6 महीना भऽ गेल। 6 महीना? कोनो 2 साल नहि बीत गेल? दू 6 साल महीना नहि बीतल बीतल। है। एक दिन तऽ ककरो कहि देबे नहि करे है, अहाँके तऽ 2 साल भऽ आइ तऽ गेल। सूद आँय? पर नहि देन छियै ये? 2 साल, आँय, कोनो 4 साल, पैसा नहि देन 6 छियै? महीना भऽ गेल। हम ओतेक नहि जानै छियै, हमरा पाइ चाही, पाइ। हाँ तऽ हमहूँ जाने, हम पाइ देबे करब, कोनो खपटा नहि देब, पाइए देब अहाँके। खपटा देब से पसीना के कमायल देने छी, हराम कमाइ नहि, कतौ से उठा के चोरी डकैती कऽ के नहि लऽ नहि घर में ठीके, दिमाग खराब कऽ दै छी अहाँ। बुझलियै? जखनी तखनी खाली पैसा पैसा अहाँके पैसा। दिमाग खराब करै छी तऽ हमरा सामने पाइ लऽ कऽ दियौ। कहाँ से दे देब? जहाँ से दियौ। टाइम देबै तब ने कि आइए काल्हि में हम पैसा दे देब हम अहाँके। किछु नहि जानै छियै, अहाँ घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के बिकाउ, लेकिन हमरा पैसा अहाँ चाही। बेचू। पैसा। अहाँ बेचबै घर के हम बेना लौ। बिहान ला बेना पकड़ाउ माने ना। अहाँके 10,000 रुपया खातिर हम घर बेच देब? हम बेचबै, अहाँ बेना पकड़ाउ। हम कहला हमरा नहि खरीदे के है। तब अछि उपाय जे खरीदब कैला खाय कहै के छै, तऽ उपाये कैला नहि, कहै छै दोसर के अहाँ कर्जा खेने पीने घर छियै। बेचो, दुआर बेचो। दुआर बेचऽ करै बाप छै। रे, बड़ घर खरीदे लाज वाला शरम भऽ गेलै। नहि होइ हन, विचार नहि होइ हन। पति कथी के केला आदमी जे कहाँ केकरो के चोरी रहितन? करे जाइ छै, केकरो छिनार पर करे जाइ छै? हाँ, ऐसे नहीं तो चोरी कऽ लेतो तऽ नीक रहैत यौ। चोरी कऽ कऽ खाइतो तऽ इज्जत लऽ कऽ रहितौ पचा घरमे। लेलहुँ हँ पैसा अहाँके? अहाँ पचेने नहि छी तऽ की केने छी? हाँ, तऽ कहू जे ने नहि पचैला देब। जे पचैला कहू पकड़ा ने जाय नहि तऽ देब तऽ भोला बाबा के हम चढ़ा देबै भैया जाकऽ जे हे कहलहुँ अहाँके- बाबा तू जानिह। ए, फेर उल्टा पुल्टा पसीना के मत कमाइ बोलू। छै रखने जहिया छलियै पचायब तहिया से बोलू। पाइ लऽ कऽ की कहै छै खा गेलै, बैठ गेलै। पचैन होबै अहाँ ना केकरो, ओहे से ध्यान हाँ। आ रहल है। के हम पचेने छियै? हाँ, मुँह पचैन फाड़ि होबै देब अहाँ। हम। पचैन होबै मुँह अहाँ। फाड़ि देब, झुलफी लऽ कऽ जे सबके देखे नहि फिरै छै से नोचि हे, लेबै लऽ अहाँके कऽ, से कमाइ, कहि दै अहाँके छी। कमाइ। अहाँके कमाइ, अहाँके अच्छा, कमाइ अच्छा, करैया। ये देखे नहि फिरै छथिन लोकके हीरो छी आ छुच्चा हीरो नहि तऽ रहबै तऽ छुछुन्नर जीरो रहबै की? छुछुन्नर वाला अपना चालि कमाइ छनि। पर। अपना कमाई कर्जा पर। देन छू तऽ निर्लज पैसा आदमी ज्यादा कहाँ उल्टा के पुल्टा रहितन मत हमरा बोलू। आय के आय पैसा चाही तऽ चाही से कहि देलहुँ जे करे के से कल ज्यादा बोलू नहीं हाँ तऽ जाइ छियै पूरा गाम में लोग के कहै ले हाँ, सबके कि फुचका बेईमानवा है पचा हुआ है ना छेबे करे मुखिया सरपंच सबके फुचका के एना के जेल धो ढुका हाँ, देबै ताहि कोनो दुआरे। चोरी करे नहीं गेलै से बुझलियै? जेल ले जेतै, पुलिस- चोरी कर ऐसे पुलिसो नहीं तऽ जाने चोरी है। कऽ के खाइ दो तऽ नीक रहतै निराइ जाओ वहाँ पतित से मुँहे बेशरम नहीं कहाँ लगाओ। के रहितन जहिया पैसा जेने होतै माय तहिया तेने बाप तेने अपने सब एके रंग अहाँ होबे आँय? जेहने अहाँ अहाँ के बाप माय आओ, सब होय। अहाँके खानदाने पचौआ। ओहने यऽ पचौआ पचौआ करै जा, छी जा, लाज नहि मुँहे होइया नहीं लगा, शरम लाज। नहि होइया कथी के विचार लाजी? नहि होइया जुबान खींचो बाप घरमे हमरा जीनाइ दुर्लभ कयने छै मान लिअ सब चीजसँ नीक छै लेकिन हमरा ओ नीक नहि लगै छै तऽ किया जबरदस्ती करै छै आबि देख गेलियै। लेलियै हँ हँ देख लेली बड़ दिन इंतजार करछियै ने हँ अहाँ तऽ अपने लेट लगा दै छी पता नहि की कहै छी रास्ता पेरामे टोकि दै कर्जा वाला सब कर्जा दिअ ने 5,000 दिअ ने 10,000 दिअ ने बुझिते छियै से तऽ हम बुझै पाइ वाला छी। के एक साल लोक खोजैत रहै ने डिबिया लऽ के अहाँ आओर तऽ पूरा गाँवके लोकके मान मर्यादा रखै रखै छियै छियै। जरूरत पूरा करै छियै अहूँके रखै छी मान मर्यादा जखन अहाँ खोजै छियै पैसा तखन दऽ दै छियै सुनू ने कहू ने कहली कि जे हमरा लेल तऽ समस्या बढ़ल जा रहल छै कथी घरमे। बढ़ल समस्या हमर माय हमर भाय जे छै दुनू पागल बुझाइ छै भऽ गेलै हन घरमे देखियौ हमरा अहाँ पसन्द छै लेकिन हमरा माय भायके ने हमर घरवला पसन्द छै आओर मर्दवा तऽ 50 बेर दिनमे फोन करै छै हम तऽ उठाबै नहि छियै किएकि हमरा तऽ ओकरा लग रहैके नहि छै हम तऽ अहाँसँ प्यार करै छी छै ने हमर भाय आओर हमर माय ठानने छै कि जब मर्दवाके बोला कऽ हमरा बिदागरी करा देतै नहि होइ छै तऽ बुझियौ तऽ हमरा तऽ पतित बनि कऽ हम रहै छी ततेक अन्तपर हमर भाय ठेका दै छै हमरा आ हमर माय जे मोन तऽ होइत रहैए कि कभी कभी जे घरमे हम रही नहि कहली कि अहाँ हमरासँ प्रेम करै छी एकदम करै छी दिलो जान से करै छी तऽ दिलो जान से करै छी तऽ हम जे कहब से करबै एकदम करबै नहि तऽ प्यार करै छी तऽ करबै नहि जे अहाँ कहबै से हम करबै कहली कि अच्छा घरमे कोइ बुझल नहि ने नहि कोइ नहि आइ जानै छै नहि ने कोइ? अहाँ तऽ कोइ नहि जानै छै कहली कि की एगो काम करू की आइ हमरा लऽ कऽ अहाँ भागि चलू अरे साल दू साल ओनही रहि जेबै है ने तऽ किछु लेबो नहि केबै घर पर तऽ मोबाइलेमे जे है जे 50-60 हजार रुपया बस ओहिसँ बेसी कोई ओहिसँ बात भऽ नहीं जेतै हमरो मोबाइल में अहाँ देने छलियै पैसा से बचल वही है हाँ 1.5 लाख जे भेज देने छै है छेबे करे अच्छा 50 हमरो है तब तऽ 2 लाख भी काम निकालि लेबै एक आध महीना तऽ खींच लेबै एक आध महीना की अहाँके पैसाके कोनो कमी छै जते तगेदा मिलतै सब मोबाइल पर भेजवा मोबाइले पर लेब। सबके फोन से है मंगा ने? लेबै हाँ आ ओनही चलू दुनू प्राणी कमायब आ दुनू प्राणी रहब आ ऐश मौजके जिंदगी जियब ए, से तऽ हमरा मोनके बात अहाँ छीन लेली अरे जुल्फी बढ़ेलासँ सुन्दरता लऽ कऽ कथी धो धो कऽ चटबै मर्दबाके आँय कमाइ नहि खटाइ छै ओकरा पास अगर 5,000 रुपैआ माँगि देबै ने तऽ ओकरा आइ रुपैआ नहि छै जे हमरा देतै बुझलियै ताहि दुआरे हम नहि चाहै छी जे ओकरा लग रहबै अहाँके पास कहै छै एक तऽ इनकम एक दिन कम दुनू चीज छै। सुविधे वाला पैसा हमरा 1 लाख रुपया आबै है पर महीना हाँ। से बुझै छियै ने आ मूर तऽ रहै दियौ जमे है उ हम सब चीज जानै छी कहाँ अहाँ कहाँ हमर सैन हम ओकरा लग मरि जेबै लेकिन नहि जेबै सुनू की? आब घर की करै लए अहाँ जाउ एम्हर से चलबै चलू एहिसँ। चल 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 चल। खाली कोइ देखै नहि नहि बाप केहन जुग जमाना सब बीतै छै देखियौ तऽ पर्दा सरियाबै छथिन की कहू ने बैसू ने दुबई सब की मतलब हिनकर बेटी तऽ एगो काण्ड करिते छलनि जे की कहै छै ओहि बुढ़बासँ फसल छलनि आँय आ दोसरमे की कहै छै अखन गाड़ीसँ देखलियनि हँ भागल जाइत गाड़ी बुझलखिन से? हँ कि ककरा गाड़ी से अहाँ तऽ अहाँके तऽ बोखारे में बौआइ छी आब देखियौ हमरा कहै छथिन बोखार में बौआइ छियै हम हम जे नहि नहि बोखार किछो में नहि बौआ रहल फुराइया तऽ अहाँ छी। किछो से किछो बाजऽ लगैत रहै छी बजल आब देखियौ नीक बात कहलियै हमरा गाड़ी घोड़ा छै जे खराब लागि गेलै हमर बेटी गाड़ी घोड़ा से घूमतै अरे यार हिनका नहि छनि गाड़ी घोड़ा लेकिन दोसर के गाड़ी से बेटा के अथी देखलियै ने बेटी के भागल जाइत बैग लऽ कऽ हम नहि मानब हमर बेटी नहि होन छी बाप रे बाप भले हम कहै छै, ससुराल नहि नहि जाइ छै मानब। घर वाला से टेना मेनी भेल छी तऽ ओहिमे लागल छी समझौता करे में उ बात अलग छी लेकिन हमर बेटी एहन कहिए नहि सकै छी बुढ़वा से फसल छलन से पता छलन है बुढ़बा से केला फसल होतै हमर बेटी बोरा ओकरा बुढ़बा दीवार से लागल फसल छी छलन बुढ़बा। ना हमर बेटी के दीवार लागल छी जब अथी बुढ़बा संगे आ, की कहै छै बोरा संगे फसल आब देखियौ कहै छै बेटी के दीवार लागल ये बेटी भगबो नहि कयल बेटी उड़ि गेलै अहीं देखलियै हम आँख से नहि देखलियै हमर बेटी अतै अंगना में अहाँके आँख के बीच मेटा जायत आ जखन आ जब नहि एतन तऽ हिनका आँखि के बीच भेटत तहन मोटा अहीं मोटा के कहने बैसथिन हम ना अपना बेटी के आँय? जन्मेले छी तऽ हम नहि बुझबै की भगलै केहन जन्मेने छी छथि- नहि। जन्मेने छियै हम मानै छियै लेकिन बेटी गलत कऽ रहल यऽ बेटी भागि गेल अहाँ विश्वास करू बेटी के खोजू तऽ बुझलियै एकरे कहने हमर बेटी भागि गेलै हमरा कहने नहि ने भगलै तऽ तहन एतबे पर रहू नहि हम कहलहुँ हाँ, एतबे पर रहब, एतबे पर रहब। बेटी के हम जन्म देने छियै। बेटी नहि आयत तहन जन्म देलहा साँझ निकलि तक जायत केना नहि बुझलियै अबै छै ना? देखतै लोक। तऽ केना बेटी नहि अबै छै? बेटी केहन छिहत्तरी यऽ से अहूँ फेर जनैत कहै छी हेबै, मुँह सम्हार के बुझलियै ना? बाजू मुँह सम्हार के बाजू मुँह सम्हार हमरा के बेटी के हम छिहत्तरी की कहऽ बाजू? वाला मुँह कोन? सम्हार के बेटी अहाँ तऽ हमरा गाँव बेटी के घरके छिहत्तरी संस्था कहऽ के वाला बिगाड़ कोन? देलक संस्था बिगाड़ देलक गाँव घर के संस्था बिगाड़ बुझलियै ना देलकै, जे बड़का सबटा के गाँव के- बिगाड़ के राखि देलक गाँव के कहै छै मुखिया केहन बनै छै गेलै हन गाड़ी हाँ, पर बैठल। ककरे कहने? सब देखलकै हन चौक पर। हमर अखन बेटी कहाँ अंगना छै? में अतौ आ त हम ओकर गट्टा धरे जबो के? तोरा अंगना में तोर झोटा आ खींच जहन देबौ। बेटी नहीं एला तऽ हाँ। झोटा पकड़ के हे, पोटा निकाल हमरा के गाँव से भगा देबौ। आबे दे, गाँव से गाँव से भगा देबौ। सब तो हमरा बुझलही? भगेबे हाँ, गाँव से। हम भगेबौ। आबे दे हमरा बेटी के। कहिया जे यहो कहबो शौख अखन पूरा माथा कऽ देबौ। हाथ दऽ कऽ नहि, यहो तोरा शौख पूरा पूरा कऽ करबौ, देबौ। तोरा पूरा कऽ कऽ देबौ देबौ। शौख। तोरा बढ़िआँ तऽ से तेना भऽ पीस जेतौ। मारै छौ जेना हमर बेटी नहि छै, तोरा तोहर पीस बेटी मारै छौ। हो तऽ गाम में तोरा एना बियाह बियाह छै हमरा टीस बेटी के मारतै, तेना। टीस ने बगाय, कुकर्मी गाँव के। बियाह तू आ टीस मारतै तोरा से हमरा। बड़का कुकर्मी गे। सब कर्मी तोरा से बियाह बड़का तू, कुकर्मी। हाँ गे, तोरा से बड़का कुकर्मी। तोरा से बड़का छिनरी गे। तोरा से बड़का छिनरी। तोरा से बड़का छिनरी। हाँ? हमरा बेटी के लका उड़ाइल गेल, उड़ाइल गेल। लगा दे। उड़ान नहि गेल, उड़ाइल गेलै। एकरा भत्ता के मुँह में हेक देलकै हमर बेटी। भाग हमरा यहाँ से। हमरा बेटी आबि कऽ हेक देलकै हाँ? तोरा बेटा के मुँह में। हाँ, हमर बेटी दमाद सब की करतौ तोरा भत्ता के मुँह में हेक देतौ। जो। एहन आदमी के हम बड़गर पाइ धूप देबै। है। हो कालू भैया। हाँ बौआ की कहाँ जाइ छै अभी? अरे जाय नहि छै, अभी घर जा रहल छी, हो, बुझलियै? एगो बात कहे के चलो, सुनलियो तोर बहिन भागि गेलो हो? भागि गेलै? हाँ। पगला अरे गेलै। पूरा गांव में शोर भेल हा। अरे अंगूरी काकी नहीं, हाँ ओहे तऽ पूरा गांव में हल्ला केलको, तब हम तोरा अरे कहलियो। भागते उ की? अब तऽ घर पर आ भागते किया रे? ओकरा शादी बियाह भागे के मतलब की बुझै छी की होइ ओ है? भागि गेल ओ अंगूरिये काकी तऽ पूरा गांव में बियाना बांटने हा। पगला। बोरा काका नहीं, हाँ बोरा काका जोरे भागल हो। अब बता, तेहन तू बात कहै छी गधा, ई तऽ तऽ ओहे कॉमेडी बात ओहे करै छह बात तू। तोरा पहले जे 2 महीना पहले कहलियो हाँ। कि तोर बहिन के चक्कर चल रहा, तऽ हमरा पता विश्वासे नहीं करे छल, करबे नहीं करे छल। लास्ट जे चिड़िया विश्वास उड़ि- करे वाला शब्द होते से न करबे रे। तू तऽ तेहन तेहन कॉमेडी करै छ ने जे हमरा तऽ की हम कहियौ। कॉमेडी करे छल ना। कॉमेडी वाला बात। चिड़िया उड़ि गेलो, आब लैत रहिया बुढ़वा जरे कैला चलि ओना गेल। बजै छै। अरे कहाँ बोरा कक्का आ कहाँ हमर बहिन, आ ओहन हेबे नहि आ हमर बहिन के शादी बियाह कौन देने छै? हमर निमहनवा तऽ फोन पर फोन करते रहै छलै, बुझलियै? तोर बहिन तोरा जीजा से बात करे हा नहीं ना करे हा, झगड़ा करे हा ना हो? झगड़ा आ करे चक्कर छलै। जब बुढ़वा जरे छलो तऽ कहाँ से तोर जीजा के है ई तऽ पता? चक्कर रहतै तऽ छोरा बुझबै नहि हम रे। बुझबै हैं? नहि, हम गाँवे में रहै छियै कि हम बहिन कतऽ रहै छियै? हाँ तऽ ओह टाइम में तोरा समझलियो तऽ नहीं हमर बात समझला। समझबे नहि करबो, अखनो नहि समझबो। चलि गेलो। चलि गेलो, चलि गेलो। हाँ देखने होबही कतौ मार्केट उर्केट जाइत होतै। हम ई नहीं भऽ देखल सकै। अंगूरी काकी पूरा गांव में बयाना बांटने हा। बाप रे, तेहन के तू बात कर छी ना, उ देखे है एगो लपट्टा लगाबे है 10 गो। तो कथी उ झूठ बोले हा? झूठ बोले है गो। कैला ते कुद कहै छै आते हम कैला कुदकबो? भागि गेलो अब बहिन तो। अच्छा एक बात बता, ओ तोरा मारे ओकरा बारे में मालूम हो कि नहीं कि अंगूरी जे है लपट्टा लगे में एक नंबर? हमरो मालूम है कि उ पूरा कनी एगो एगो तो बात तू- के दूगो नहीं, नहीं, बात तो तू मारू अपनो जब देखा सेंस लगा कि ओकरा बात पर तू यकीन केना कऽ लेलही? पूरा गांव के जे कहने तक यकीन नहीं करबे हो। कल के अरे टेम्पू टेम्पू पर ले आ नहीं विश्वास, हमरा घर पर चलबे, हमर घर में बहिन होते, चलबे? नहीं हो तो हम तो अभी काम पर जा रहल छी। काम नहीं पर हो तो जा जाके रहल। देख लिया बहिन के। देखिए लै छियै। चलि देखिए गेलो लै छियै। टेम्पू पर उड़ि के बुढ़वा अरे, जरे। उड़े उड़े करे जा। आ देखिए हम घर पर देखाब छै दबा ठोकि के। पहले हो कहै छल तोर बहिन पैसा पर मरे वाला, तो जीता तो ओते कमाए वाला ना। तमीज से बाज ना, पैसा पर मरे वाला, पैसा पर मरे जा, देखा तोरा नहीं से- कहियो। तोरा से मुँहे नहीं लगबो आप। मुँहे तकरा नहीं लगबो। सब बेजार आ देखिए हम बात घर पर जाइ छियै, घर पर होते। हाँ, जा ना बहिन हो तो बार देखा चलि जे- गेलो, उड़ि गेलो, देखा जा जे जा जा। देखिए। जा छियै ओ कहै। भऽ गेलै। हे अंगूरी काकी। की भेलियौ? की भेल? आब तऽ मन खुशी भेल ने पैसा लौटा देली तऽ? देखियौ तऽ पैसा नहि लौटेती है केना हाँ नहि तऽ मन सूद खुश ब्याज हेतै जोड़ से के तऽ कहू ने। लौटा देलहुँ हँ। आँय? सूद ब्याज जोड़ के तऽ लौटा देलहुँ हँ ना? हाँ। आब तऽ मन खुशी भऽ गेल। किया ने खुशी आ हेतै? हमारा जे रस्ते पैरे जहाँ मन तहाँ टोके छलियै, हमरा बेइज्जत केले, हमर इज्जत आबे वाला है? आब बतैयौ एगो आब चीज हम कहू, की करू? सुनू ने, तऽ हमर नेने छलियै तखन ने टोकै छलहुँ, अखन जे नहि नेने छलियै तऽ हम टोकलहुँ हन अहाँके? हाँ। आब तऽ अहीं ने टोकलियै हमरा। हाँ तऽ टोकब। आँय? नहि टोकब नहि? जब अहाँके पैसा लेने छलहुँ तऽ सब जगह टोके छलियै, तऽ अहाँके पैसा लौटा देलहुँ ना? हाँ। तऽ हमर जे इज्जत गेलै से क्या कहाँ से लौटतै आब? जा, हम तऽ तऽ सब इज्जत जगह हेबे की भेलै ककरो? पचौआ हो गेलियै, हम जहाँ जाइ सुनू छियै पहिले तहाँ हमरा कोइ पचौआ भऽ बेईमानमा गेलै है। तऽ बेईमानमा भऽ गेलै तऽ हमरा से जब पूछतै तकरा हम कहबै जे पाइ हमरा दऽ देलकै, लऽ कऽ भऽ गेलै, ओतबे तकर जवाब बस छै। एतबे। कहियो जे हाँ, जे पाइ लऽ हमर कऽ जे दऽ इज्जत- देलियै हम हुनकर, बस भऽ गेलै। हाँ, तऽ आब एहिमे पचौआ कोनो अहाँ गलत काम तऽ नहि केने छलियै जे अहाँके ई मुँह नहि कोइ देखऽ दैया पूरा कि गाँव में फलाँ तऽ चिल्लाँ। प्रचार कऽ देली ना कि प्रचार फुचका एनाहिते बेईमानमा होइ है, छै। पचौआ सुनू है। सुनू बौआ, झगड़ा लड़ाइ एनाहिते सबके होइ छै, बुझलियै? तऽ एकर मतलब कि लोक कहले जेतै जे हाँ, हमरा तऽ आब- कोइ सहियो बात कहै छै, कोइ गलतो बात कहै तऽ झगड़ा हमहूँ में आब पंचायत बैठाब, हमर इज्जत आब बैठाओ आबे के वाला। जाओ। आबे वाला झगड़ा नहि। में सुनू, झगड़ा में लड्डू नहि बरसै छै, झगड़ा में आगे उगलै छै। हाँ तऽ हाँ तऽ से पंचायत बुझलियै? बैठा बैठा हाँ, तेना नहि पंचायत होइ देखू छै। केना नहि बैठाबै हाँ छै। तऽ बैठा। पूरा आबैत रहतै, आइए हम ठोका। कहाँ गेली मैं? हैं? देख। की भेलै? आ कहाँ गेलो छोरी? कहाँ शनिचरी कतऽ गेलो? कहाँ हलै अंगना जे? देखी। हाँ? कखन गेलै जे नहि एलन गे? तऽ गेलै, भोरे गेल छी। कहीं सही घूमैत नहि भऽ बुलैत जाए। होतै कतौ। ये टेंशन घूमैत किया फिरैत लै वाला बात नहीं, फुचका छोरा मिलल रहे हमरा रास्ता में। हाँ। कहे तोर बहिन उ भागि गेला। भागि हाँ गेलै फरार भऽ गेल। हम कहलियै हँसी मजाक करै छौड़ा। रे। अभियो तक तऽ हम उएह समझै छलियै। चुंगलियो आयल छलियै तऽ हमरा इएह बात कहै छलैया। जकर डर छलै सएह भेलै। एगो मालूम हो, हमरा लोक सब कहै छलै शनिचरी बारेमे कि बोरा बुढ़वा नहि हो। बोरे बुढ़वा के नाम ओहो लै छलैया। आ देखी तब बुझाओ सही भेलो। आ हम ओकरा से बड़ा सही झगड़ा बात हो केलियै गई। बौआ। तै बारे तै गई बा। सुन, चल अभी देरी नहीं भेल, कहीं रास्ता पर मिलते तो दुनू के पकड़ के बोध बात करते आ ना।